नमस्ते। गोल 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 घूम सकते हैं। हाँ, हाँ, हाँ। हेलो साथी सब, नमस्ते, नमस्कार, प्रणाम सम्पूर्ण गोटे के, जय सिया राम। तऽ आइ है हमर जन्मदिन, सब गोरा के कहि देलियै। तऽ दिस is माय जन्मदिन ब्लॉग, मतलब बर्थडे ब्लॉग। Thank you, धन्यवाद, धन्यवाद। आज बर्थडे गर्ल के लागि स्पेशल चाय बनि रहल है। हाँ, यता पनि लहरकै, उता पनि लहरकै। जा, केही छैन। अहिले केही राखेको छैन, राख्ने। गाइस, मेरे पति के हाथ का चाय is awesome. मत दुखी छोड़ा देते। एकर स्पेशल डे में हम स्पेशल बनबै छी, बनबै छी कि नहि कहू तऽ? हाँ। लेकिन दाढ़ी काटि लेते तऽ नहि होती है। तै काटि लै छी। अभी तक काटि लेबै? देखियौ, जे कहलियै अभी तक कह लेते। आपको उठना, आपको हैप्पी बर्थडे। आपको उठा, दादा उठा। मुझे हैंडसम देखो, हाय करते, हाय हाय। त्यो उठाउन गयो कि त्यसलाई? आपको भन, आपको उठ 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 भन, उठ दादा, भाइजी, भाइजी। देखियो गाइस, सबको स्पेशल चाय पियला बैठल ये वहाँ एगो वो हले पीपी। सबलाई पुग्ला जस्तै छ। चाय चाय के लिए वेट नहीं हो रहा है। बर्थडे गर्ल। Thank you, धन्यवाद। Thank you. धन्यवाद। धन्यवाद, thank you. लिएर ले साथले। आई बिना के हाथ के चिया खा। हाँ। औ पिउ न, बैसु न, बैसु। चाय पानी ना। Thank you. चाय नहीं पीते हैं। धन्यवाद, धन्यवाद, बहुत धन्यवाद। हामीले ज्वाइँ साहबले आज चिया पकाउनु भएको, अनि हामीले बसेर खाएको। वाह, गजब चाय! चीनी कम, चाय पत्ती कड़क, मसाला टाई टी। प्रथम दिन चाय बनाउनु मात्रै कन्फ्युज भेलियै हम। नहीं ला। मेरो पहिले फर्स्ट दिन बनाबै छी। चाय छोड़ देली ताहि दुआरे। कते साल के बाद अहाँ चाय बनेली, पता है? आदमी के बनाबे के चाही कहियो कतौ। देखिए न। बहुत राम्रो छ, पकाउनु पकाउनु त कहिले। मिठो छ नि है। बिहान बिहान खाने चिया यस्तै हुन्छ। लाइट आएर छ। Thank you. Thank you. दिवा कोही गरेको गर त दिवा। Happy birthday Sushila. Happy birthday to you. तऽ हम नहा धोआ कऽ तैयार भऽ गेल छी। कपड़ा देख सकै छी अहाँ सब हमर। ए दीबू, हमर बेटी तैयार नहि भेल। देखी, एकरा लगे हम एकरा। बच्चा हमर दीवा, दीवा। ए, वो लगल देखिया। देखी, गोल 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 घूम सकते हैं। दीवा, गोल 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 घूम सकते हैं। हाँ हाँ हाँ, ये कर सकते हैं। जरा चप्पल है अब पूजा, मेरो यस्तै चप्पल दियो नि क्या? ए, अपन बाइक निकाल। गाइस, तऽ जन्मदिन के ब्लॉग है तऽ जन्मदिन के दिन छोटे से सबके व्यवहार होइ है कि भोरे भोरे उठि कऽ नहा धोआ कऽ पूजा करऽ जाइ है, मंदिर जाइ है, मंदिर दर्शन करे। तऽ हमहूँ सब छोटे के उहे आदत के फेरसँ दोहरैली और ई तऽ नीक आदत है, नीक व्यवहार है। तऽ गेली जानकी मंदिर, कैलाकि जानकी माताके नगरीमे रहै छी, जानकी माताके देल नगरी है, ओतहि हमसब रहै छी, एते जे काम करै छी से ओतहि करै छी, हुनके देन है। तऽ सबसँ पहिले हुनके दर्शन करऽ गेलियै जानकी माताके। तऽ चलू सब गोरा मिलकऽ बोलू जय सिया राम। तऽ गेलियै दर्शन करऽ ला। देख सकै छी अहाँ सब जानकी मंदिर। ओना सब तऽ देखने है कि जानकी मंदिर केहन है। बाप रे, आइ काल्हि एते भीड़ होबऽ लगल है जानकी मंदिरमे, आश्चर्य लगे। पहिले एना नहि छलै, आइ काल्हि बड्ड भीड़ लगै है गाइज। लेकिन भीड़ है तऽ कथी भऽ गेलै, भीड़ोमे लाइन लागि कऽ हम पूजा करै छी, हमरा ओहिमे आनन्द मिलै है गाइज। तऽ साथी सब पूजा कऽ के निकलली तऽ एक काकी भेट गेलै, कहलकै हमरा जरा एकटा फोटो खिंचाउ, तऽ फोटो खिंचा लेली। जन्मदिन है तऽ आशीर्वादो लऽ लेली गाइज। बूढ़ सूढ़के आशीर्वाद लेनाइ बहुत एकदम जरूरी होइ है और जन्मदिनके दिन तऽ आरो बेसी ब्लेसिंगके जरूरत होइ है। आ काकी हमरा एते आशीर्वाद देलकै, एते आशीर्वाद देलकै, बाते छोड़ि दियौ। एते खुशी लागलै, बेचाराके अवस्था देख कऽ हमरा मायो लगै छलै गाइज। ओके साथी सब, तऽ पूजा कऽ कऽ सबके आशीर्वाद लऽ कऽ निकलि गेली फेरसँ हमसब घरके लेल। घरमे सब गोरा तैयार भेल छलै कतहु जाय ला। ओके गाइस, तऽ अहाँ सबके तखन तक कहने छली कि सब गोरा तैयार भेलै कतहु जाय ला। तऽ देख सकै छी अहाँ सब, सब गोरा निकलि गेलै। हमहूँ स्कूटी लऽ कऽ निकलि गेल छी, ई सब बाइक लऽ कऽ कोइ निकललै, कोइ रिक्शा लऽ कऽ निकललै। तऽ हमसब जा रहल छी आइ हमर जन्मदिनके उत्सव मनाबऽ ला। जन्मदिनके उत्सव कतऽ? तऽ मानव सेवा आश्रम, एकटा आश्रम है जे जनकपुरमे है, राराबा कैंपस से हल्का अगाड़ी, पुलसँ अगाड़ी। तऽ देखियौ आँठियो चलि आयल है, देख सकै छी अहाँ सब। हमसब जाइए रहल छी एखन। अहाँ सबके हम पूरा वीडियो देखायब मानव सेवा आश्रमके। बहुत नीक आश्रम है और जे चलबै छथिन सुमन बरतौला जी, ओहो आदमी बहुत नीक है। ओतऽके जते गोरा है सेवा करऽवला, मानव सेवा करऽवला, सब गोरा बहुत नीक है। तऽ देख सकै छी अहाँ सब, चलि एलै मानव सेवा आश्रम, जतऽ हरेक किसिमके मानसिक स्थिति खराब भेल, जकरा घाव घोस भेल, जकर कोइ नहि है, जकर बच्चाके फेक देने है या कुछो, जकरा कोइ नहि है, कुछो नहि है, से सब जाकऽ ओतऽ बैस सकै है, ओतऽ रहि सकै है। ओतऽ खानाके व्यवस्था, पहिरनाइ लगेनाइ, गाछ बास कपास कहियै ने, खान पान आओर रहनाइ, सब चीजके व्यवस्था होइ। तऽ हमसब पहुँच गेल छी मानव सेवा आश्रम जे जनकपुरमे है और अहाँ सबके हम लोकेशन सेहो बता देबै, तऽ अहाँ सब आबि कऽ ओतऽ विजिट कऽ सकै छी, ओतऽ मदद कऽ सकै छी, सब गोरा सेवाके मौका जरूर दऽ सकै छी। परिवार र छरछिमेकी समेत ज्यान गुमाउनु पर्ने 14 वर्षीय छोरीले पहिलोपटक आफ्नो बुबालाई सानो मुक्त ए म क्यामराम्यान हो। वासी र उनको परिवारले तिनीहरूको ठाउँमा एक सेकेन्ड मात्र पनि बसेर हेर्ने साहस कसैले गर्छ भने उसले महसुस गर्न सक्छ दुनियाँमा पीडा। तो साथी सब, अहाँ सब देख सकै छी, ई है जनकपुर के मानव सेवा आश्रम। अतः हम सब सब गोरा पूरा लव you Mithila team और परिवार साथे चलि आयल छी हम अपन जन्मदिन मनाबऽ, उत्सव मनाबऽ। आ मानव सेवा आश्रम के जते सदस्य है सब गोरा जोड़े। तऽ अहाँ सब टीवी में देखलियै केहन केहन स्थिति के आदमी सबके अतऽ लायल जाइ है और उपचार करायल जाइ है। उनका सबके खान पान के सब चीज के व्यवस्था कयल जाइ है। अतऽ के जे देख सकै छी, जे बात करे हमरा सब जोड़े, जे हमरा सबके देखबै है वीडियो, ओ छथिन सुमन बर्तौला जी, जे ई संचालक कह कहि सकै छी, संचालक या ई आश्रम चलाबऽवला सुमन बर्तौला जी। उनका हम बहुत बहुत हृदयसँ धन्यवाद दिअ चाहै छी। मतलब एते साफ सुथरा अपन अपन कथी कहू, अपन खर्चामे या कनि मनि मात्रे सहयोग मिलल है। इनका बहुत बहुत रास सहयोग मिलऽके चाही। कमसँ कम 60-65 ओतऽ आदमी सबके उपचार कयने है, उद्धार कयने है। तऽ अहाँ सब देख सकै छी, हमसब ऑफिसमे जाकऽ बातचीत कऽ कऽ, टीवीमे हुनका सबके वीडियो सब देखलाके बाद अयली हॉलमे, जतऽ हमर बर्थडेके सब इंतजाम भेल छलै। तऽ देख सकै छी, सब गोरा कुर्सीमे बैस रहली। आब कनी देरमे केक अयतै, केक काटबै गाइस। ओके साथी सब, तऽ देख सकै छी, बहुत भव्य रूपसँ बहुत नीक व्यवस्था कयने है आश्रमके जे सदस्य सब छथिन। मतलब एते हम सोचनहुँ नहि छली कि एते नीकसँ हमर जन्मदिन मनतै एतऽ। हम तऽ एतऽ सेवाके भावसँ मात्रे आयल छली कि सब गोराके अपना हाथसँ खाना परसबै, अपना हाथसँ खाना खिएबै आओर सबके सम्मान करबै, सेवा करबै। लेकिन एतऽ तऽ हमरे सम्मान होइ छलै, हमरा नहि बुझल छलै। आओर जते हमर टीमके आदमी सबके आसन ग्रहण केलकै, ताहिके बाद सम्मान केलकै, बहुत नीक लागलै गाइज। तऽ हम सब गोरा मिल कऽ जते ओतऽ आदमी सब छलै, जते उद्धार कयल आदमी सब छलै, सबके हमसब अपना हाथसँ खाना देलियै। सब गोरा ओतऽ परसऽ वाला आदमी छलै, सदस्य सब छलै आश्रम के, ओ सब परसि के देलकै आओर हमसब देली सबके प्लेट ओकरा सबके टेबल मे। सब जते हमसब लव you Mithila के जते कलाकार गेल छली, सब गोरा मिल के देली। बहुत खुशी लागलै। आओर ओहो सब मतलब ओतऽ के जे मानव सेवा आश्रम के आदमी सब छलै, सदस्य छलै, संचालक छलै, सब गोरा हमरा सबके कलाकार कहि कऽ आरो ऊपरसँ, एक तऽ मानव, ताहिके बाद ऊपरसँ कलाकार कहि कऽ एते इज्जत देलकै, एते सम्मान केलकै। ओतऽ जाकऽ बुझेलै कि मतलब लोग अखनतो कलाकारके बहुते बहुते सम्मान करै, नहि तऽ कोनो कोनो जगहपर तऽ मतलब कलाकार कहि कऽ आरो हेपै हइ, आरो अवहेलना करै हइ। तऽ ओतऽ जाकऽ बहुत नीक लागलै। गाइज, अहूँ सब जाउ आओर सबके मदद करियौ। जनकपुरके मानव सेवा आश्रम अहाँ सब एक बार विजिट करू आओर देखू। ओतऽ जाकऽ अहाँके अपने बुझा जायत कथी करबै कथी नहि। भाईजी कहै छै ओकरा प्रेम के अप्पू के। आमा, आमा भन, आमा, मम्मा, मम्मू, मामा, मम्मा। नहि देलियै अभी। कते नीक खेलै छलैया। नहि अंकल, अरे तऽ कहलहुँ जे हमसब वास्तवमे गाइस, आब हमर कोशिश वास्तवमे गाइस एहिठाम बहुत हमसब खुशी बेसी लगै से छै बेसी आबिकऽ। मानव हँ, अहूँ सबके जब ई मौका भेटत जरूर आउ। ई मानव सेवा वास्तवमे केहन सेवा कऽ रहल छै से देखऽके नजर भेटत, बहुत खुशी लागत। नमस्ते। ए, नमस्ते आंटी। तऽ दर्शक लोकनि, अहाँ सब मानव सेवा आश्रम के वातावरण देख लिए, एकदम हरियाली हरियाली, एकदम साफ सुथर, एकदम क्लीन। मतलब एहन क्लीन हम आश्रम कतहु नहि देखने छलियै। तऽ बहुत क्लीन आश्रम छलै। तऽ सबके खियाके बातचीत कऽ के ऑफिसमे हमसब कनिका देर बैसली। ताहिके बाद ओतऽ हमरो सबके खानाके व्यवस्था कयने छलै ओतऽके जे सुमन जी छथिन ओ। तऽ हमसब खाना खयली। एते नीक खाना छलै कि बाते छोड़ि दियौ, बहुत सुन्दर खाना छलै। खाके एकदम मन गदगद भऽ गेलै। गाय, जन्मदिनके दिन एहन खाना मिलत तऽ के खुश नहि होतै? खतम भऽ गेलै आओर कार्यक्रम सफल भेलै। तऽ बहुत नीक लागलै। अहाँ सब देखबे केली वीडियो, अहाँ सबके केहन लागल हमरा कमेंटमे जरूर कहब। एने बेटू दीपो आइ सब भेट लेलकै, घुमि लेलकै। ओके साथी सब, तऽ देखली हमर जन्मदिन के उत्सव हम मानव सेवा आश्रम में मनैली। अहाँ सबके केहन लागल हमरा कमेंट में जरूर कहब। और ई पार्ट 1 मात्र है हमर जन्मदिन के ब्लॉग के, पार्ट 2 सेहो आबऽ वाला है और उहो सेहो एकदम इंटरेस्टिंग है नाइट के, तऽ जरूर देखब। Thank you so much for watching my blog. Part 2 काल्हि एतै गाइस, सब गोरा मिलके देखब। तोरा जुड़े नहि छौ ढौआ। दिल पहिने गेलो पास। ई छिका।